ई जनमल डाही भय डाही बेट खौकी राड़ी ई जे छोटकी छै जहिया से बियाह करि के एलैया ने बुढ़िया एकरा कपार पर के चढ़ेने रहै छै। एकोटा काम नहि करै छै, एकोटा कुछो नहि करै छै। हमर सैयो कमा कऽ सबके खिएतै बैठा कऽ आ तब हमहूँ करि करि कऽ घरमे नौकर जकाँ खियाबैत रहबै। लाजो शरम नहि होइ छै एकोटा जे बड़की करै छै आ छोटकी घरमे केना बैठल रहै छै। लाज पता नहि केहन पैदा करलकै एकर माय बाप। ए, कनियो हमर शरम माय हेतै बाप तऽ के आगाँ कहतै। नहि दए सकै छी, समझि गेलियै? अहाँ बहुत बोलै छी, हम अहाँके बहुत सुनि लेलियै, समझि कथी गेलियै? बोलै छियै अहाँ? वएह तऽ कहै छी, हमर आँय? हमर माय बाप अहाँके कोन चीज करलक? हमर माय बाप अहाँके कोन चीज गुनाठी करलक? लागि गेल अहाँके? अहाँके एहि उमरमे गुनाठी लागि रोगाठी गेल? धरने छै अहाँके गुनाठी लागि जे गेल? सब्जियो नहि काटि दै छियै, नहि कुछो हाथ बटा दै हमर छियै। हमे नहि करै छियै। हम नहि करै छियै। हमर माय बाप एकदम तिलक देलकै, ओहिने मुँह देखाय मे नहि देलक, समझि तिलक गेलियै? देलकै, की तिलक भऽ रहल देलकै की? छै? हमर माय बाप नहि तिलक कोन देलकै। हमर माय चीज भीख देलक? मंगा कुछो है नहि देलक। की दुनू के जे छै से कतेक नीक सब हमरा कहैत रहैया जे ललमुनिया अहाँके पुतहु जे यऽ से बहिन जकाँ यऽ। अहाँके पुतहु तऽ हमरा देख कऽ अहाँके पुतहुके हमरा सबके शौक पुतोहु लगैया। कोन हम चीज? सब भनर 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 करैत रहैया, माय बाप के गारि दैया। माय बाप के तऽ कोन चीज माय लाबैया? ई जे कहैया जे हमर माय बाप तिलक दए कऽ बियाह करलकै तऽ हम भीख तिलक दए कऽ भिखारी कखन रहियै? करलकै? हमर बाप हाँ? तिलक नहि देलकै। कहै छियै कनि हाथ बता दियौ खाइ लए हमरा तऽ जाकऽ बस बात महारानी नहि जकाँ अइ। पलंग पर बैठल यऽ, मोबाइल देखैया। ई बात ठीके कहि रहल यऽ बड़की। आँय, एगो जे छै से तरकारिए काटबै, एगो मसल्ले पीसबै, एगो हमरा आटे सानबै। हमरा लए टट्टर जखन बोलत ने, हमर माय बाप के गारि देत, हम कुछो पानिओ हिला के नहि देख मोलो के छोड़बै वाला नहि छी, समझ देखै गेलियै? छियै बोली पानिओ देखै हिला के छियै नहि छोट देबै भाइके बोली छोट देखैमे छोट आ बोली बोलैया मोट। अहीं मोट देखै भए जाउ। छियै एहन बात जे बाजि रहल छियै, जकरा जे छै ने से बाप दै छै ओतेक सब चीज आ एगो नौकरनी के दै छै से एना बजै छै, एना नहि बजै छै। माय, हमर माय बाप एकरा तिलक नीकसँ देलक। समझा दियौ। हमर घर वाला बाहरमे बेचारा कमबै छै, सबके बैठल बैठल खियाबै छै, तब हम घरमे नौकर जकाँ करै छियै। हमर एकरा घर- कनियो लाज शरम हमर होइ छै? एकर घर वाला जे निठल्ला काम धंधा हमरो नहि करै घरवला छै से सब कथी किछु करै छै। चुप हो जा, हमर चुप घरवला। चुप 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 चुप। बाप रे बाप, दैया के दैया, कोन कोन लीला हमरा घर में एकरे टा भऽ रहल घरवला छै। कमाबै। चुप। देखै छी केना कमाइ मुँह लगबै देलकै, छै। कमाइ देलकै। की बतबू? सुन, दुनू बेटा हमर कमैतै और हमरा हाथ कहैतै, तोरा सबके कुछो नहि, जे तोरा जे छै से खाय पिए के छौ, जे पेन्हे ओढ़े के छौ, जे सामान के अहाँके जरूरी की छौ, हमरा कमाइ के? कहिया हम जे छै से सब दिन सब दिन कुमारो में अपन बेटा के अपने लग राखली, अहें के कमा के देलक, आबो दे। देखियौ, कनियो देखियौ रहै केना। बा। ए, के आइ तक से हम बाल एकरा में सास बच्चा। नहि बुझलियै, मैं बुझलियै। आ से तोरा बाल शरम में नहि छौ बच्चा। जे एना बजै छी? अहाँके शरम नहि। जनमाला कहै छै बाल में बच्चा चाटा कुत्ता छै, तोरा जे छै से एतेक तोरा अथी भऽ गेलौ। हमरा कथी आइ भेलै? एहन आइ जे छै से भऽ गेलै, हम नानी बनि गेली ने। हमे नानी नहि बनलियै, जे बनल ओकरा कहू। चुप। हम चुप्पे छी। हमरा लोक सुनत तऽ की कहत? लोग की माय, लोग तऽ हमर नाम गुण गाबै छै जे ललमुनिया के बड़की पुतोह केहन छै, मिरचैया वाली। आ ई ई ई हमरा घुसकी तऽ दाँत उमर घुसकी केहन छै, घुनैया। हमरा तऽ दाँत नहि किछु पीस सकै छी। ए, जो ने घर जो ने। अहें जान जान, आँय? अहें जान। हम कहै छियौ मुँह नाक छोड़ दे, बुझली कि नहि? दुनू के भागो खैबा कटनी। दुनू के किया मारबै माय? दुनू के किया मारबै? ई तिल बिछनी के कहू एतऽ से चलि जाइ लए, हमरा आराम से हमे खाय लए नहि बनबै लए जेबै। दै लए। अहाँ बुझलियै नहि कि नहि? बनत करबै, हमर माय बाप के छोटकी करबै। तोहर माय के मुँह मे हकि देलियौ रे, मुँह तोरे बाप छेड़ देलियौ रे, छोड़ि दे। तोरे माय के बुझलियै? मुँह मे। आइ बड़ छै दियादनी, ओ जे छै से बहिन राखले एगो बाते अगर कहि देलक कुछो एक कोन चीज हमर माय बाप के गारि देत? हाँ? तऽ अहाँ के राखले के चीज मार खाना बना खाना खाना बना नहि बना बनायब दियौ खाना। मुँह मे। आँय? बुझलियै? देख लियौ, खाय लए खाना बना। आगाँ से केना गारि दैया? आगाँ से केना गारि दैया, केना गारि दैया? जब अहाँके सोच नहि बुझैया तऽ हमरा कुल्लू ठुल्लू बना दै छै, लुल्लू बना देलकै अहाँ हमरा। तऽ बड़ पुतहु छी, अहाँ तऽ सब समझदार छी। लोक जे सराहै छै आ तकर बाद जे सुनतै तऽ सब थूके नहि देतै। ओ जे छै से केहन भीख मंगा घरके बेटी छै, ओ नहि जमा माय, सोचै छै। जहिया से ई मनुष्यनी बियाह करि के एलैया, घरमे कहियो कुछ ने कुछ घटते रहै छै, बुझलियै? हाँ, घटते रहै छै, समझ गेलियै ने? हमे तऽ हमे तऽ कुलक्षणी छियै, हमे भीख मंगा के से थूक लगा के टाका तिलक दिन के देलक से ताहि दिन में लाज नहि रे, होइए? रे, हाँ? बचिया, ताहि दिन में लाज नहि होइए? जते तोहर बाप देलकौ, एकर तोरे टा माय बाप तिलक देलकौ, बताउ तोरे कोन टा। चीज? भीख आँय? मंगा हाथ एते जे करती, गाम भीख घरमे मंगा बेटी सब बियाह अहाँ करि सब देतै तकरा छी। तिलक हमर नहि माय बाप देतै। बढ़िआँ छै। भाग एतऽ सँ, भाग हमरा। केना भाग भाग किए? भाग भाग किए? एकर कल्लर के बेटी भीख मंगा घर घर तेहन घर जो, घर जो। घरमे कथी लऽ घर माय हम खा लेब। बड़की हाँ। कल्याण आइ तक अहाँ नहि चुल्हि बैठलियै जब से हम एलियै। हमरा रहते हुए अहाँ खाना नहि बना सकै छी? महारानी के छोड़ि दियौ। रे, खाना नहि बनल। जकर बहु रहतै एका देखनी तकरा खाना तऽ एहिना ने लेट हेतै। तू बहु के कथी सिखा कऽ तू जाइ बहु छी? के सिखा देलकै भाभी या खाना बनबै छै। भाभी सबके नौकर छियै ने। अरे बेर तोहर बहु गुदाबै छै जे ई बड़ दियादनी भेल आइ कोनो जे छै से नीक बेजायके नहि जे से हाथ बटा दू। तोहर बहु भरि दिना मोबाइल पर लागल रहै छौ, एकटा घरके काम काज नहि करै छै। सब हम तऽ हम टोला मोहल्ला सब जे छै से एकदम अथी भऽ रहल आब छै एगो काने गप कह, हम अपन बहू अपना से नहि करी तुहे करली, आब की करियो? की करलियो? हैं? लेकिन हमर पुतहु तऽ जे छै से पहिले बात मानै छलै, लेकिन जहियासँ तू जे माथा पर चढ़बा रहली हन, मोटरसाइकिल पर चढ़ा चढ़ा कऽ ओन्ने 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 सब घुमबै छी, तहिया से मम्मीके मन बनि गेलै। हमरा तऽ माथा पर चढ़ा के राख लगी अहाँ बड़की पुतहु तऽ पीछा हम रहैए। कथी बनि माय एना सुनू, हँ कनिया कहै छी छोड़ि दियौ बौआ। ओकरा कहलकै कि हम बहु गे पलंग पर से उतरिया ने, माटि नहि लागऽ दिअ, कोन चीज कहै बुझलियै? छोड़ि बौआ बौआ की कहते? बौआ कोनो थोड़े बिगाड़ै छै रे। ठीके बड़की कहै छौ सबटा चाल ठीके ढाल बड़की जे छै कहै मम्मीके छौ। कपार पर टूटै हरदम जे ई छै। जे एना करैया, हमरा से मुँह लगबैया, हमरा हेगे हेगे करि कऽ बात करैया, एकरा संस्कार हमरा अहाँ गारि देबै, अहूँ कुछ हमरा अहाँ गारि देबै। घर नहि घर नहि गेल घर नहि गेल। रुकू ने, धरै छियै। अरे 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 पुपी, एना किया होइ छौ गे? कहियो हम 2 बेर गेलियो हँ, तखन एलियो कि समय पर जे खाना नहि देलही तऽ बच्चो को तऽ उरो नहि ठीक है। हमरो भूख हम जे लागल। खाट पकड़ि ले, सबके भूख लागल छै, करे वाला कोइ नहि छै। एहिठिना करे वाला हमही टा छियै, तोरा जे छै अहाँ टा नौकर छियै। हमरा बज्जर खसा देबो खाना खाना खाइ। अरे तुम की बा पुतहु देखलियै से आँखि रोकी आलू के फाँक रोकी लए जे गेल रही, जकरा मुँह ने कान आ बीचमे दोकान टब टब करै छै। बड़कीके एक बेर हाथ नहि बटबै छै, भरि दिना बेचारी एक भोरे उठै छै, काम काज भानस उसरा करै छै, आ भरि दिना मौगी मोबाइल पर लागल रहै छै, आ ओ छोड़बा जे छै से बाते नहि बुझै छै, बहुके कपार पर बैठा कऽ रखने छै। अगे तऽ तोरा एना नहि घर चलतै? सुन ले, तऽ तोरा नहि कनि बुझाय होइ छौ, कनि जाँच नहि होइ छौ? नहि होतै एक आध बेच कऽ देबो करही, लेकिन कोनो तरहे तऽ कोनो सलाह से सबके जे छै मिला कऽ। यानी कि हमरा तू बड्ड सिखा रहल छी। हम जे देबै एकर देख कऽ आँय, से जनमलवा दाइ हमरा झट्टा उखाड़ि कऽ पट्टा निकालि देतै लए हम इज्जत गनायब। तू मरद छी कि मरद के झड़ छी? एतेक बलगर भए गेलै? हँ। अरे जतेक अरजल छै से तऽ हमरे छी। अरे नया मन एकर घर ना। कमाइ छै। बाबूजी कहै छै हमर सैं के अरजल सुनू, छै। जहाँ एकोटा बात कहै छियै, कुछो कहै छियै जे छोटकी हे ई करू, छोटकी ओ करू, तऽ कहै छै हे गे हम कियो करबै, हमर बाप तऽ तिलक दए कऽ बियाह करलकै। ई बताबू, एना चलत तऽ केना हैत? एना करू जे हमरा भिन करि दियौ आ छोटकी पुतोहके अपन झलैत रहतै, देखैत आ रहतै। सुनलियै? बुझलियै? हम एते नौकर आ पानी जकाँ देखियौ सब करले, हम घरमे की पका की पका आगे कऽ एते एते लीला हेतौ तऽ अहाँ करिये से लोकके माय अपन बापके गारि बहुत बढ़िआँ हैत, अहाँ लोकके माय बापके गारि बहुत बढ़िआँ हैत। गप नहि करो, चुप रहो, सीधा सीधा बाजू। कथी घर के घर ना ना, ओना ओना कथी करै छी गैस ले? घर के घर बुझथुन आ पैघ लोक के पैघ बुझथुन, बुझले ने? बूढ़ पुरान कनि बाप रे, बजिए इएह करतै। सब कुछ करै छै, समझलियै ने? इएह सब कुछ करैए से आओर लोक तने हम कहै सुतले छियै कि रहै। इएह किछु कहै छै, इहो कनि मदद नहि करथिन तऽ केना हेतै? सोनो सिंगार रहबै ने तब अहाँ कथी दे जरै? बाप जे छै से एगो तऽ पियै लए लोटा नहि नहि, देलको, थूक लगा के बैठै लए तिलक एगो जे देलक छै से पटिया नहि देलको, थूक जकरा लगा के एगो तिलक देलक, थारी भूलि गेलियै रे? कथी ओकरा तिलक? से पुछियौ ने, भूलि गेलियै? ओतनी पैसा भूलि बियाह तब होइ छै। केतना पैसा? 51,000 देलको, 51,000 बियाह होइ छै। माँ अरे पूछी ने, अरे दहेज तिलक के नहि देलकै? एकर दस बाप लाख नहि एतना देलकै। तिलक के बात नहि छै, तिलक के बात नहि छै। एकर सैं कमबै खटबै नहि छै। खूब दुनू कमबै अलग छै। कर दियौ। माय, अहाँके हमरा संगमे रहैके छै तऽ रहू, नहि, बाबूजी छड़ा हमरा बजा। संगमे रहू। अरे के मोहर के रे और दूसरा अलगे कर निकल घर से। और रानी फैसला कर हमारा। मैया मैया, अहाँ टेंशन नहि लियौ, अहाँके चल हमारा। बड़का बेटा पुतोह जिंदा है, बुझलियै? हँ बोल, तू जे एना जे छै से खा लै छी आओर ले ले चलि जाइ छी अथी पर पलंग पर, ऐसे नहि हेतौ। तोरा सामनेमे झगड़ा होइत रहै छै रे, एको बेर नहि बुझबै छी कनियाके जे अहाँ छोट छी, कनि एकरती बर्दाश्ते कए कऽ रहू। अरे हम कते कपार फोड़ब रहू? अरे हम कहै छियै ने, आब कनिया कनिये जकाँ ने कहबै। कनिया कनिये नहि कहबी, कनियामे गलती देखबी तऽ एना करू अथियो बौआ, करबी ओकरा। सुनू, आब गलती मानै छियै, अपनो मारबो हेतै। पिटबो करबी से किया नहि करबी? हेतै। मारतै पिटतै नहि अहाँ ई तू कुछ कुछ गलती माइयो के हेतै। एना सुनू, नहि बहुके से तोरा समझा नहि बुझाबै छै जे ओकरा गलती छै कि नहि? तखने ने गलती हेतै, तखने। से कहाँ कहै छियौ? बौआ एना सुनू, बहुत गहरा कहै बनल छी अहाँ तऽ काम धंधा करै नहि छियै, सब कुछ ओहिना नहि, बैठ कऽ सब खाइ सुतले रहै छै। एना करू, एकरा या तऽ नैरा पहुँचा दियौ या तऽ से अलग भए मेरा के छाती पर छिपाटी। नैरा नहि देबै तऽ अलग भए जइयौ, ठीक छै? हम अपने बाप के छियै, हम हमरे अरे बाप के अरे छियै। एने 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 सुत। से सब नहि हेतै तोहर बहू बाबू, जे कहि रहल हम छौ, अलग करू। तोहर बहू जे कहि रहल छौ जे हम छाती पर छिपाठी तोड़ि कऽ रखबै, से ई जे छै से पहिने अहाँके नानी 24 घंटा ओकरे पाट लड़ैत रहै छी, ओकरे पाट। जब तक तू खाना हमरा लेल दुनू बराबर छै, किया ने खाना बनेबही? नहि बनाब। करै छै तू आटा। अन बंद करैत तऽ नहि बनाब खाना, समझ गेलियै? आटा सानले नहि तऽ कहियो मुँह तकरा साइलेंट बनबै करैत देबे करै छौ, भन भन करैत रहै छौ। ज्यादा साइलेंट कर बनबै लए नहि दै छियै? है बना, अले खा ले, बना नहि हेतौ ने बना, खाइ ले। तऽ बहूके जे छै से लऽ ले आ ससुरारि चलि जो। ससुराल के ससुराल के कर देली हमरा ससुराल के। एहि दुआरे जे तू बड़का छौ ने तलब रहा के बेटी भीख मंगा बेटी के तऽ कोनो उपाय नहि छै। अरे हमरा बहुत- आ तकर बाद एहि दुआरे ओतऽ पलंग पर बाप लगे रहते आराम से नहीं खाना बनबऽ पड़तै। एतो तो पलंग मैंने बात सुनू ने करते है भीन करे के नाम लेलकै ने तऽ भीन भीन कर दियो और अगर रानी सुन बन गई के रहो। हमर बात ई घर नहीं छो चले वाला बुझलिही। भीन कर माथा दियो पर रानी बन जोर के रहो। दही ओहो कनिया कहै छौ जे हम भीन है आ हम देख लेलियो एहि कनिया के मूड कहियो ओहि कनिया में सेट नहीं करे वाला छौ मिले वाला नहीं छौ। की करना से कर भीने भीनो करना तो बढ़िया कह। अरे मरदा बाप केना हमर घर चलतै। घर सब कहै छलै जे कते नीक ये कनिया ये कनिया। देखियो अहाँ कलेजा हमरा मत पीटू। जीता अहाँ दुनू के जिनगी- कहियो दुख हम नहि हेलऽ देब। हमरा जीता जिनगी अहाँ सब भिन्न भऽ समय जाउ। आब हम तेहन दुनू एहन प्राणी आदमी जखन हम दुनू प्राणी जखन मरि जायब तखन अहाँ सब भिन्न भऽ जायब। की नामी रहू नहि, नहि, दोसर घर के दूसै छलहुँ बाबूजी। जै भिन्न होइ छै लेकिन हमरा माय। घर में ई कुल हसनी आयल हमरा कुलक्षणी हमरा घर के हमरा दरवाजा दुनू सुनू ने हम कहै तखन छी हम देखै छियौ एकरा बाजि रहल सब एकरा बाजि रहल छी। केना बजबो रे से कोन बड़का गलती अरे तू चुप रह तोरा बुते किछो नहीं हेतौ। बाबूजी फैसला करबै कि नहि करबै? अगे सुन नहि तऽ हमहूँ चलि जायब हम अपन घर वाला लग दिल्ली चलि जायब। क्या क्या रोज हगे आधा पेट खायब लेकिन ई जे रोज कपड़ फुटा फुटी होइए अहाँ केकरा दिस रहब माय? फुर्सत केकरा दिस रहब? आब हम नहि कहि सकै छी कनिया। बाबूजी हमरा दिस रहतै। अहाँ जाउ सरपंच मुखिया के दू चारि गो समाज के कहै छै 10 समाजेसँ घर बसै छै 10 समाजेसँ उजरै छै। जे समाज भैया जे समाज बाबू फैसला कऽ देतै से उचित। अरे हम से तऽ जाइ छी लेकिन कनिया जे कहलको जे केम्हर रहबी नहि रहबी ककरो तऽ एगो लए कऽ हमहूँ सब रहबै कि नहि रहबै? हमरा जे समाज कहतै जाउ हँ, ई जाउ तो केला पहिले नहि हेतौ। समाजे हमरा तो जे करबी जे हम बुढ़ा समाजे हमरा ठीक छै। ई बात जब ई अरे बाबा बात ना भाई सुन सुनू ई जे कहि रहल छै जे आब समाज खायल नहि हेतै ने। जनमेलकै तऽ ठीक छै हम जनमेलियौ तोरा हाँ कर तऽ जे जे कहै छौ से से कर। हाँ तऽ करबै आब जे करे ला तऽ वएह ने कहबै। तऽ जा तक हम दुनू प्राणी आ तू जिंदा कहबी रहै ने छी। मौगी के साड़ी साफ कर भौजी के साड़ी साफ कर थोड़े कर देबो। रे टुनकी से कहै छौ थोड़े से तोरा कहै छौ। कह जा तक हमरा हम दुनू लागतै प्राणी जिंदा छी ता तक भिन्न भेना नहि हो। जतेक एक सम्मिलित एकजुट परिवार रहै छै ओतेक आगे बढ़ै छै आगे तरक्की करै छै आ जखनी जे छै से फूट भए छै तऽ ओतै से हर काम भीन जे के छै से बात हम नहि खंडित ने भए बोलू। छै। भीन के बात अहाँ अहाँ बड़की पुतोह बोलत किया? भीने कर दियो। लेकिन खाना अहाँ नहि बनी। बुढ़वा रहबै ने हाँ हम नहि बनायब खाना ओ। भीने कर दियो अरे। भीने में रहबै। ई कतौ के कतौ माय। मनासी अरे भेल। देखी, हम भीन हेबै तऽ हेबै हमरा छोड़ू हम नहि भिन भिन वएह करै छी ओकरा बोललो एहि है। दुआरे बेचारी घरे बाहरे कनि कनि दूरो पर जाइ छै तऽ माल जाल के देखै छै और लोग काम कने काज पलंग करै पर छै। करै छौ। सुतले रहै। कहाँ करै छौ कुछो थोड़े रे? केना ना, नहि करै छै। अखन हम कहलियनि कनिया अखन अखन तरकारी कटलकै बनेलकै ई झटसना आटा सानि लेते रहे खन रोटी बना लेते हमरा रहे। तो रोग नहि छै हम आटा मेल मिलाप वाला गप नहि छै ई तऽ हमहूँ देखलियौ जब लाथे रोग बाहर नहि रहै छौ छी। तऽ सुनो की छै? इहो करै छै ओहो करै छै ई चीज कनिटा बेसी करै छै कनिटा ई कम करै छै। ई नहि हेतौ एना नहि ने हेतै। एना नहि हेतौ। किया? गाम घर के पुतोह नहि छै छोट के बड़की के करे लए नहि दै छै काम बहिन जकाँ बैठल मानै छै रहै ई छै। बहिन जकाँ ई तऽ दुश्मनो से बदतर छै। करै छै बैठल ने। रहै छै तऽ अहाँ आरके नहि देखै छै हमे बैठल छी तऽ अहाँके एते एते आँखि झाड़ि। कहलहुँ कि आब फैसला नहि होयवला छै जाउ दू चारि गो समाज के सरपंच चारि गो समाज के ओतऽ बुझेबही तखने तोरा 4.5 बीघा जमीन छौ 1.5 बीघा हमहूँ सब अपन हिस्सा लेब एकरा सब पर नहि रहब कखन ई सब बाबूजी। लाठी से लठिया के पठायब अदालत के हाँ सुनू ने पूजा लगतै तीन ठीक छै एकरा जन्म मर्जी ततऽ रहतै से केन छो ने भेटतै भेटतै फैसला कर के ककरा एगो एगो ककरा अहाँ टा बड़ ककरा